जलधर बा रे जलधर बा, ई भैंसो सुनबे नहीं करे। देखी तो एकोटा के भैंसी है दूरा पर, सब अपन अपन भैंसी लग गेलै रेलवे कात में चरबै ला। आई भैंसो एक भिन तोरे सुतल हन, 5 बजे वाला है, उठ नहीं रहल या। जाइ छियै सार के एके मरिया मारबै गैर पर, जाइ गैर तोड़ि दै छियै। ए भैंसो, ए, सुतले रह, देख तऽ सबक भैंसी चलि गेलै चरै ला। उठ उठ उठ। मार लग रहा भैंसो, बाप है की कैसा है रे भैंसो? ए तू कैसा है छा? हाँ, घास कसाई छी हम। ए त की भेला? केना अरे चलि गेल छौ? सबक भैंसी चलि गेलै चरै ला, तोरा चरा नहि हो भैंसी? ए त चलि हम की करिए? जा लो जा खोल लो अपने। कखन सुतल ही? कै बजे सुतल ही? अभी तो 5 मिनट पहले सुतबे केलियै। 5 बजे वाला है, एक मिनट तोरे सुतल ही ना, 5 बजे वाला 5 मिनट पहले सुतल भैंसो ही। ई बाप है की कैसा है भैंसो? मार दे, सब दिन मारते रहो है अब। बिना मार खेने तू हैया हम जाइ छियो भैंसी लऽ के, जाइ छै सार के मारिए देबो भैंसिए के, पूरा अगर कांडे भैंसी के खत्म कऽ देह देबो। गिरल ही तऽ मरिया से कपार भांगि देबो सार। अच्छा ठीक है, जाइ छियै पहिचो, नहीं तऽ हम भरि दिन जिंदगी भैंसे चढ़ब। नहीं पढ़लो लिखलो तऽ गानि मराबऽ ने, भैंसी नहि चढ़ेबऽ तऽ। खेलै छलियै, धूपै छलियै, रोपै छलियै धान, बोलो भैया रामे राम। और मने मन विचारै छलियै, और मने मन विचारै छलियै जेबै कनिया गाम, बोलो भैया रामे राम। अच्छा तेरी माँ की, चल। अरे वाह, हर खल तिरंगा गरिया फाड़ के झाड़ झाड़ के आ जेबै एतबार के झाड़ झाड़ के। ए छदिया बेटा सब रे, आबि गेलियो हम हो। उतरा दे बहिन, चल कनी भैंसी आब लगा दै छियै। चल बेटा आजो आ रे। दोस्त सब भैंसी आइ हमरा बड़ परेशान केलको। सब भैंसी के हम गाछ लगा के हम बान्हि देलियै। नहीं नहीं, तू ठीक केला, तोर यह कामे हो भैंसी के बहनाय आ रोमनाय। आज सार के भने भैंसी के बांध देला, चरबे उड़बे के नहीं है, घर पर जे हेते से बाद में देख लेबे। आ गैर फाड़ के या पेंट फाड़ के खेला हेते त ई मितना बेटा आबि रहलो हन। अरे साहब, हमरा बाप के नाम क्या लेला रो? हमरा बाप के नाम तमीज से लेल कर। यार पहले बात सुनी ना, पहले बात बुझी ना। आई सार के खेल ही नहीं देबै। खेला किया नहीं देबै? खेला त देबै, लेकिन ओकरा खूम पदेबै आइ। ठीक हो। गैर फाड़ के पदेबै आइ। आई पेंटो फाड़ दी है। आब दे। सार के भैंस बांध दै छै, बाप मरल के है ना, सार के भैंस के चरेबे नहीं करबे, बांध दै छै आ सार भरि दिन खेलबै आइ। ले ए छदिया बेटा सब आबि रहल छियो। गरिया फाड़ के झाड़ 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 के। की रे छदिया बेटा, की हाल चाल हो रे? देख भाई, बाप पर ने जो। हाँ मनीषा रानी गुस्सा गेलियै किया यौ? तो मितना बेटा तू खेलबी? अरे सार तोरा बाप, हमरा बाप के नाम लेके औकात हो तोरा पहले? हैं, हमरा बाप नाम के औकात के ले दाम पहले पहले बात सुन, हमरा तो की कहलियो रो पहले बात पर? तोरा बाप के क्या नाम लेली? कथी औकात के बारे में तू की बजला रो? तोरा औकात हमरा बाप के नाम ले। तू तो भी खेले ला आली कि घर ले अबली करे ला आला? ए सार के कह दे हमरा बाप के नाम लेलक हन। खेलबे है कि नहीं? हां हां, कि हम चले जबो? पहले बात सुन, खेला हेते लेकिन अकरा से पूछी ठीक से बात करतो तभी खेला हेतो, नहीं तो मार भ जेतो खुनम खुना। खेल पहले। ए सार तू सब पहले खेल ना, सही गैर तो फाड़ दे छो खेल ही में तो सब। अच्छा ले ना आ ना, अच्छा, देख ले चल, चल, तू। चला। सब खेला टाइट स्टार्ट। पावर देख ले, चल, चल, चल। तो कथी कथी से देखिया। चल ठीक है चल। पहले बात सुन, तू कौन खेला खेलबा बाज तू है? ए सर हम मर्द छियै, मर्द वाला खेला खेलगो चिक्का। तो हम कौन मोगिया छियै रो, हमहू तो मर्दे छियै रो। चल खेले बैठ ले, ककरा लेबे तू? तू बाज ककरा लेबे, तू मर्द छा अपन बाज। तू छेदिया बेटा के तू ल ले। हां। आ भात पेलुआ के हम रखबो अपना में। चल ला हटा, स्टार्ट कर खेला। चला। टॉस चल। लेबही की? नहीं भाई, अड्डा दी पहले, टॉस अड्डा बाद दियो। में। हां अड्डा दी। अड्डा। जाइ छियो हम। हां जो। आ गैर फाड़ के आबै छियो। हां गैर फाड़ के बढ़िया चिक्का से चिक्का तेरी मोसी, अच्छा तेरी मोसी। जो जो आता सही से। चल चिका चिक चिक गैर फाड़बो घिच घिच, चल चिका चिक चिक गैर फाड़बो घिच घिच। मार के आ। जेबही रे? हां जाइ छियै। जो पढ़ के या। चल चिका चिक आ, चिक साला। गैर फाड़बो घिच घिच। आ ना। आ, चल चिका घीच के गैन मारबो खींच के, चल चिका घीच के गैन मारबो खींच के, चल चिका घीच के गैन मारबो खींच के, चल चिका घीच सात के। साल चिका चिक चिक। आ छदिया बेटा आ जा, आ आ छदिया बेटा पेल के आ जा। गेलो। यस, हम लोग जीत गेलो। यस। फाड़ दो आइ काट। ठीक है सार, चल तो पहिले खट्टा। नशा। सार मोगी आइ काट के राख देबरो। ठीक है सार, चल पहिले नशा कऽ ले। तू यहाँ पाइ देबी सबटा। सार तोरा पास मधुओ न लोनी छी ना? नहीं रो, हम क्या देबो तोरा मधुरो? तू अपन हारल बीड़ी पार्टी लेने छी, छियौ। हारल अपन पार्टी तू के अपन कुछ लोनी नहि। अरे हम बीड़ी हम लोनी सब छियौ। जीतल पार्टी छियै। चल चल चल, पहिले बैठ ले, नशा तशा कऽ ले, ओकर बाद फेन खेलब। काका, हम सब तो जीतल पार्टी छियो, तऽ मुँह मुठा करा दियो। कथी रे? मधु है मधु। ला कनी खाइए लै छी मीठा मुँह। खिया दे काका। अरे रुक जो, बगली में से निकाले दे, कनी टाइम लागे हैया ले। अरे ढोरबा, सबके मुंह मीठा करा दे। हाँ हाँ। हमरो सबके देबी ना रे? रुक ना, पहले काका के कहलिए, काका के देबे, तू सब हारल पार्टी छै। अच्छा ठीक है भाई, जी ना तू भाई जी ना भाई, हमरो पास एहन चीज है ना, सबके भसिया देबो आ तब गान फाड़ के जीत लेबो। ले काका ला, मुंह मीठा कर ला। जो नहीं नहीं रे। नहीं रो, जोहर नहीं रो। काका देख के देखै खइयो, छौ, छोड़ा सब सटाइयो के खिए नहीं हेतो। देख छौ, ई पाकेट में से निकाल लिया अब ये मधु बगली में छै, से तोरा सामने मधु। में निकाल लिया। अच्छा ठीक है, यहाँ कनी हमरो हमरो पार्टी के दी ना रे। ला ला ला, कनी दऽ दै छी, तू लेबऽ? बाग बूढ़, हम तोहर सामान नहीं खेबो, हम हारल छियो। तऽ ले ना, तोरा हम पैकेट दै छियौ एगो। बाग बूढ़, तोहर से बढ़िया चीज रहै छै, तू सब खो पहिले, तकर बाद हम त मुंह मीठा के बाद हम ले त दोस्त, नाश्ता करेबो। छेदिया बेटा खो, कनी हमरो खाइ दे एगो, हम खेबो। खा ले खा ले। हम अकेले जीतलियो ना। अपना के एनर्जी पावर इएह से एते ना। हाँ, देखै छी मीठी सुपारी एकर अरे नाम भेलो। सा ढोरबा, देखी ढोरबा के बात काका। ढोर ढोर में पी। ढोरी सार के यह गो आ बात देखो कते कते मार रहल हो। सार चार आना के सामान लो ने मधु अब। ओहि ला। तमीज से बात कर सार, खेले लाल छा तऽ चुपचाप खेल। अच्छा ठीक है सार, पहिले तू खो गुटका अथी मधु। काका स्वाद केहन छलै हो? बढ़िया छलै बौआ। ठीक छलै। नहीं हो, सही में कहे भात पेलुआ तू काका छ, बाप के लौड़ा खेल बाद ने तू स्वादो पाबि लेलह। आब कह जुझे लागे ह? लागै छौ। मीठी सुपारी। मीठ नहीं लागै छौ। नहीं। जुझे लागे ना काका? हाँ। ओइ सार तो जुझे लगा के देने त। हो काका, ठीके कहै छोड़ा, उएह खुरलुच्ची है। दस के गुट सैद गेलो मधुरा। नहीं रो, सत्य किया रो। पैकेट हम आनि के देन छियै। ए काका, हाँ, काका। चुपचाप रह। सुनो, एगो बात कहै छौ, सुन सब छोड़ा, तू सब तऽ खा लेली, हम तऽ मैच हारि गेल छियौ। आब कनी नशा कऽ ले आ तब खेलबी ना। हम ने नशा करबो, जो जो जो, हम ने नशा करबो। नहीं केला बाहर से तैयार भात बेलुआ करबी ना तू नशा रे? हाँ, कर लेबे। आ देखी लौने छियौ भात बेलुआ। हाँ। देखी देखी ना सार, शिवहर के भाई बीड़ी छै, शिवहर जानै छियै? हाँ। लिया के देखी। हाँ चल ले एगो तू धरा। कोहन आ नशेड़ी है सार। काका। सार सब की करते? काका। निशा एमे नहीं रहे है, एमे मस्ती आवे है। हाँ देखी भात बेलुआ ठीक है। ए काका, तू लेबा नहीं लेबा? नहीं लेबा तऽ बाहर से नहीं हो, नहीं लिह, ई बुझै छ की करता? जूस जरा देता। हम जराइए दे। धलको रे भात बेलुआ रे। बुझाइ छै झलल के के। बुझा बाप जी के पीने नहीं चली तू। हम कहियो पिन्ही नहीं चलिए, ताहि दुआरे आइ हाथ लगा देलिए। लेकिन तोरा बाप से बड़का हम भेलियो ना। हाँ भऽ गेली तऽ कहाँ छोट भऽ गेली। हम्म। तू सब छोट केतबो भेल पी लेबी छै। ना तैयो नहि जीतबे रे भाई। हारिए जेतै। काका हाँ। तू लेबा? नहि, नहि पीबो। नहीं पिय काका, बुझै छै सब केहन आदमी है, नशेरी बाप के गजेरी बेटा। एकर नामे है मधु, तऽ हम सब देखे मधुआ। हाँ, मधुआ ठीक है रे। भऽ गेलो? हाँ भऽ गेलै। चल आब फरिया लै छियै। आइ फरियाइए लेबै आइ। अपना दुनू नशा में छियै, ई सार सब नशा नहीं केने है बुझलियै, देखिए, चिट अपना चिट सबके पटापट दिमाग से मारबै, काम ठीक है ना? हाँ। ई सार सब नशा में हो कखनो। बेटा। ए। भऽ गेलो नशा तऽ आबि गेलो। काका के कनी गारि फाड़ि दही, इएह मौका छौ। गारि में हाथ दी, उठा के पटक काका। काका, आइ की सब घर पर से खा के आयल छलहो? खा गेलन बौआ, बढ़िया चीज रे। तऽ बात बन में बौआइ छ, कोनो बात है की? हाँ बौआ, बौआइ पड़े है। धोती आ नबका नबका है, कोई खरीद देलका बाबा हो? ए चेप काका। कनिया बहू काका, कनिया हमरे सुति रहो। हे मितना में गाल परेशान कर सार अते ढेका खोलक। हाँ। हम थोड़ी खोललियै हन, छेदिया बेटा खोललकन। सार छेदियो बेटा के मारबे ना। हम खोललियै काका या? ई ल हमर नाल होता, ई ल ई ल आ भात बेलुआ ल। ई ल, ई ल काका। ए, जा। सार अंदर में हाथ दे दे ना। छोड़ दी। छोड़ि दह। खिसिया तो बाप के कह देतो। तऽ घर जाइ छौ बाप के कहल सार। सुन चल, अब समय भ गेले, खेला तेला छोड़। हाँ। चल भैंसी तैसी ले। हाँ। आ घर चल सब आदमी। चल चल, चल रास्ता में घरो कनी पर खोज देखबै। जेतै। हाँ चल। नदी आर में भैंसियो के नहाबऽ पड़तै। हाँ चल चल, धूर पर चल। सार के हराइए का देलियै ने। आराम से भैंसी के खोल देबै आ घर चलि जेबै। है तऽ भैंसी के बूढ़ कोन ने। धार में धोबी? सुन ना, गोदार घाट लऽ चलै छी। हाँ। खूब नहेबो करब आ वही में भैंसियो सबके नहायब, ठीक ना? तो बात हेलऽ लाबहो ना। बाग बूढ़ हमरा के नहीं रहल। हम सब चल गोल, हमरा भैंस के नातो खराब भ गेलो, हमर बसंती तैयार छे। चल चल चल, रोम रोम। चल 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 चल। ये रोम याद दे। चले रे चले रे, अच्छा सब चल। चल ना रो। रजनीश सर बोल। चल झूला चल। तोरा हेल भी याद हो कि नहीं? देखी भाई, हम नहीं जेबो ना। छो मिथिला बेटा बाप के कहे सार पूरा अथी बात कहबो। चल चल भाई। नहीं जेबो। कतऽ जेबही तऽ? एहि दुआरे कि हमर बापो मारने हो आ बुढ़बा के गैर में जे मारि दऽ देलियन उ सार बुढ़बा बड़ा खच्चर हो। नहीं नहीं, सेहो तोहर बात ठीके हो। उ कहबे करतो घर पर, चुपचाप चुपे चल चल भैंस बांधि देबै हाँ। आ सीधा अपना सब निकल जाब कतौ चोरी करे ले। कहतो तऽ फेर दोबारा बेर मारि लागि जेतै। हाँ ठीक है ठीक है, चल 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 अपना बड़ा साइड भऽ जो। सुन ना, एना केना सब आदमी अलग अलग से चल। हाँ। एहि दुआरे कि कहते उ साथ में छेबे छै तोरा अनुसंधान केना केलियै हम आ हाँ। जा बेटा की सही बात। की छै? दू आदमी एहि बाट चलि जाइ छौ, तू दुनू ओहि बाट। हाँ चले चल फूल दे चल। की हौ छेदी भाई, केम्हर गेल छल? कनि एम्हरे आबऽ। की भेल? कथी? बड़ा धरफड़ायल लोटा लऽ के, कोनो बात? अरे की कहिया, राइते से पेट जे है ना झरझरा गेल हन। तऽ बन दी जाइ छौ, झरना लाइने हो की? झरनाला रहते तऽ झरझरा दीतिये ना, जाके जाय पर है एमरे। अच्छा की करबह, धीरे धीरे हगना लैयो है। तऽ तब कहलियह कनि तमाकुल खुआबऽ। भऽ गेल भिखमंगा वाला आदत अखन तक नहि गेल हन आँय? अयो की करबै, तमाकुले एहन चीज है जे गरीबो से धनिक मांगि ले है आ धनिक से तऽ गरीब मांगिते है। हम कहै छियै जे जमाना बदलि गेलै, कनि कम से कम खैनी तैनी राखल कर। हँ राखबै राखबै राखबै, कनि अभाव छै हमरा सबके, बोलऽ कि नहि? आँय, हेलो। अपने बाड़ी के हेतऽ? हाँ वएह केलवारी के है। अच्छा अच्छा, गमकै हऽ? कोन? गोहाइन गमकि रहल हँ। नहि नहि। आँय? सतरिया चाउर जकाँ गमके तऽ खा के देखऽ ने। कहलियऽ हँ। जे धिया पुता ठीक ह ने? मिला जुला के तोरा सबके कृपा से कनि मनि ठीक है। की कहियऽ, एगो बुढ़चोदी घर बड्ड बेकहल भऽ गेल हन। हो तऽ दू गो छल ने हौ? एगो तऽ पंजाब मे है। ओ पंजाब मे? हँ। पाइ और दे ह कि नहि? नहि, अखन गेबे केलहुँ, रस्ते मे हेतऽ। रस्ते मे? आ जाइ छै कहला बाप के साथ पूरा धोती में मैत लगा गेल। मितन भाई हो, मितन भाई, इएह संस्कार देन छै अपना बेटा के। की भेलौ हमरा बेटा देख के तोरा किया गाँइ फाटि गेलौ? हमर बेटा तोरा की केलकौ हन हौ? तोरा बेटा देख के हमरा किया फाटत हौ? कहूँ तोरे ने फाड़ दिया। हौ राम पेलन भाई, हम पूछै छियह जे हमर बेटा तोरा कतऽ कतऽ की केलकौ आ केना केना केलकौ, साफ सुथरा बताबऽ ने। तोरा बेटा के हम भौजा लगबे हो कि पूरा अथी माटि दऽ देलकै हन। हो राम पेलन भाई, हमरा तऽ बुझाय तोरा कुछ और कऽ देलकौ हौ। तोरे बेटा चल। आँय? समझा ले। हमरो बेटा छै? हाँ, नहीं तो दुनू पर पंचायती बैठेबो। अच्छा ठीक है राम पेलन भाई, हम कहलियै जे आब जे भेलै बाधक बात बाधे में भूलि जा। पंचायती काल्हि बैसब या चाहे परसू बैसब, पहिले तमाकुल खा ल। ल, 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 मोन ल, व्याकुल ह तोरा जे है से तामस से। सही बात। बुझलह कि नहि? ल ल ल। एहन तमाकुल के हम के मारिए? बेटा के समझा ल दुनू, हम जाइ छी। एते बान्हि दै छियै, बाप तऽ खिसियाले है। सार भैंसी तऽ चलेलियै नहि, भरि दिन तऽ बान्हि के रखने छलियै, खेललियै चिक्का चिक्का साथ साथे। चल सार, तू ओते रह चर, हम चलल। जलधरबा रे, रे जलधरबा। की भेलै हौ? कनि एनिया तऽ तोरा से काम है। की बात? भैंसी चरबै लए जाइ छी कि बाप पित्ती से तू मजाक करे जाइ छी? ककरा से हम की केलियै ने? रामपेलन भाई के तू सौंसे औजार बक्सर में माटि गोबर किया लगा देले? हम ई बात की काम किया करबै? हाँ देख, हमरा अपने भैंसी पूरा हाथ चीर देलक हन भैंसी के चक्कर में। अखने हमरा ऊपरा दऽ के गेल हन, छेरी भाई से पूछी कह। ओकर औकात है रौ जे हमरा उपराग देत। तोरा चलते सबटा होइया हमरा। हाँ, हम की केलिए? हम तऽ खेलै छलियै। केहन खेले छली से या छेदी भाई से पूछ लही, हम झूठ कहैत हबो तऽ हमरा कहिया। ए, ओकरा हम बुढ़वा के हम क्या कुछ करबे, ओकरा चक्कर में तऽ हमर हाथ फटि गेल हन। ओकरे भैंसी पकड़े चक्कर में हाथ फटले हन। ओकरा भैंसी पकड़े चक्कर में हाथ फटलो हन कि ओकरा जैसे औजार बॉक्स में ठोकर मारि देलियन? कि ओकर औजार बस कथी है, तरछेबी है की? भऽ सकै है, बूढ़ पुरान है। भाग, हम जाइ छियै खाना खेला, भाग, हमरा जादा सब अपन काम कर। मितन भाई। हाँ भाई। तऽ हम चलै छियै, हमरा आब झरझारा बहुत प्रेस कऽ देलक हन। अच्छा, की प्रेशर करबै? में आबि नहीं नहीं, प्रेशर के ओकरा जे छै थ्रेसर में तर दऽ आब। जल्दिए जाइ छियै। हाँ। हाँ। ठीक, आराम से, जे अब धोती में नहीं भऽ जा। नहीं नहीं। ई बही चोर सरकारी नौकरी रौद यार में तो बही चोर कहने वाला आ गया। बही चोर एते बौएला के बाद कतो आदमी आर नहीं देखा है। बही आब एगो बाबा मिलल हन, पूछे छै बाबा यो बाबा, मीतन के घर देखने छियै यो? अलुआ जाने गेलो हन मितन घर फिटन के जा घर। वही चोद मिलबो गेल तऽ तेहन आदमी मिल गेल। यो बाबा, बतेबा का तऽ बताउ, नहीं तऽ नहीं बताउ। जो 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 भाग जो। ठीक ठीक। जो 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 भाग अतः से, भाषण देला हम चो भाषण। वही जो जेने गांव तेने गांव के लोग सब, वही चो केकरो से पूछे छै तऽ कुत्ता जगती दौड़े। वही चो एगो बुढ़वा फेर मिलल हन, डरो होय। बुढ़वा फेर तऽ मिलल, कहूँ कुत्ता जगती फेर ने दौड़ा। वही चोद डरो होय है। यो बाबा, एगो बात पूछू? हाँ हाँ, अहाँके एगो डर किया होइया? बाजू ने, बेधड़क बाजू, जे बाजू आखू। बाबा, कनी मीतन के घर बता दिया ना, केम्हर है? अयो मितनो हम ही छियै, हम देखै छियै, इएह छै हमर घर। बाजियो, कोनो बात? बाबू, काम धर अहीं बेटा के नाम है की? अयो, कोनो बात भेलैया की? हाँ, घबराउ ने, अहाँके बेटा चिट्ठी भेजलक हन। अच्छा, चिट्ठी भेजलकन। बाप रे बाप, हम तऽ कहलियै जे हमर छाती दूध दालि के फूटि जायत। देखाउ। लिअ, अपन चिट्ठी लिअ, 8 आना पाइ दऽ दिअ, हम आब जाइ छी। अयो डाकिया बाबू, हमसब तऽ गरीब आदमी छियै, पाइ तऽ हमरा आरके जेबमे नहि है। कुटलाहा धान है, नहि ने आउ 5 दू पसेरी। धान तान रखू, हम जाइ छी, धान तान हम नहि लेबै। आहिरो बाजार रुसि के भागि गेलै, हमरा कदू थम्हा देलकै हन हाथमे। देखक नहि हो, पढ़लो लिखल नहि छियै, की है चिट्ठी, केकरा कहै है केकरा नहि। बाप रो बाप, पाइ ताइ के गोली मार। बही चो नौकरी चलि जैतो रो। बही चोद मिलल तऽ कम से कम घर। आर रे जलधर, रे देखी ने रौ, तोहर भैया चिट्ठी भेजल कौन पंजाब से रौ। रे जलधरवा। हे, की भेलो हौ? ककरा चिल्लाइ छ? अरे दौड़ के आही न। हे, अंगना में झाड़ू मारै छियै। झाड़ू ताड़ू छोड़, जल्दी आ, चिट्ठी भेजल अरे कौन फेर तऽ भैया। हमरे मारऽ वाला पड़त ना। जल्दी आ, जल्दी आ। चल, हैया आबै छियै, भऽ गेलै, कनिये दूर बचल है, चिल्लाबे नहि जाय जना बुझाए बुझा पैसा भेजल के तऽ हमर बाप चिल्लाए। हमरा जाय दे, बुझाए पैसा तैसा भेजल को। अरे आ ना जल्दी। ओहिमे जींस। बाप रे, हैया झाड़ू गेलियै, हैया दै छी। गेलियै। है, केला चिल्लाइ छै? की भेलै? पैसा तैसा भेजल हां? झाड़ू दै छली कि झाड़ू तोरा साइट लेने छलो? एहि बे झा फेन के मारते रूम? हमरे ना मारे पड़ा, तू मारे छै कहियो? की भेलै? की की भेलै? कहलियो भैया पंजाब से चिट्ठी भेजलको हन। तऽ एहिमे बड़का बात के हम कहलियै जो पाइ ताइ भेजल के हन, ओहि हम तऽ झाड़ू छोड़ के ली हन। अरे भेजबे करते, हम कहलियो चिट्ठी में तऽ हमहूँ पढ़ल लिखल नहीं छियै, तूहू नहीं छी। हम कहता तू पढ़ेल नहीं तऽ हम कहता पढ़बे भैंसी करबे, सब बढ़बे कतऽ? तोरा भैंसी लिखा करबे तऽ नहीं मारै देलकै। छ। चरवाहा विद्यालय में लिखा देलियो नाम आ तू पढ़ल ही? नाम लिखला से आदमी पढ़ ले है। रोज नहीं भैंसी खोलबा तऽ जाके तू एर से मारबो, सुतर सुतर नहीं दै छ। आँय? और ओ काल्हि तू मारलक के एक एर मारल हमरा। अच्छा ठीक है, हमरा बहस पढ़ल करे के लिखल, काम नहीं है। हाँ, की? जो केदार बाबू के बजे ना है। के केदार बाबू? अरे वो माने गहिर का इनार तर होकर घर। पिछला गाँव में जिंदा तक हसे। हाँ। हाँ हाँ। औ तो हाँ। वह गांव में एकेटा पढ़ल लिखल है, वह चिट्ठी वएह पढ़े तऽ है। पढ़ल लिखल है, गैर मोट है तऽ फेर औ तो उ। अरे ओ पाइ लेते, 2-4 किलो उसना धान देबै। अच्छा। ताहि दुआरे बजे ने आबऽ हुनका। अच्छा ठीक है, जाइ छियै, तू बैठ ओते। ठीक है, हम एते बैसै छियै ताबे चुतर ठीक है। बैठा के उतर माहे। सुत केदार चचा के घर कोन छै? अरे बहिन छै, इएह बुझाइ है। केदार चचा, चलियो, बाबूजी बजेलक हन अहाँके। हमरा? हाँ यौ। हमरा कथी ला बजल कहन हो? उ चिट्ठी एलनि भैया के मुंबई से। चिट्ठी? हाँ। पूरा गांव हमरा चिट्ठी पढ़ैत पढ़ैत तऽ की कहिया। नहीं नहीं, चलियो ना, बाबूजी बजेलक हन। थाकल छी। नहीं नहीं नहीं, चलियो चलियो। अरे काल्हि पढ़ि देबै आबि के। नहीं नहीं, बाप रे बाप, बाबूजी के तो बेच ने चिट्ठी आवे भैया के, केना करे है उ एक मिनट बेचैन जगह कर रहल है। चलियो जल्दी। तऽ मितन भाई के आदेश है तऽ हमरा तऽ जाय ही पड़तै। हाँ चलियो चलियो चलियो। अच्छा ठीक है, चलो तऽ। चलू चलियो चाचा, चलियो चलियो चलियो। हैया पिताजी आबि गेल, देखियो बात करियो। प्रणाम केदार बाबू। प्रणाम प्रणाम प्रणाम। हमरा की अहाँ बेइज्जती करै छी? अहाँ से अहाँ हमरा से श्रेष्ठ छी यौ सरकार। एतऽ श्रेष्ठ आ विशिष्ट के बात नहि छै। तऽ कामे एहन पड़ि गेलै जे अहाँके हमरा जे है से प्रणाम करऽ पड़ैया। कोन काम पड़ि गेलै, कनि हमरा कहू ने जल्दी। पहिले बैसियौ तकर बाद काम हम पर। बैसू? तऽ अरे तऽ हम बैसियै? अहाँ बैठू ना। हम तऽ बैसले छलहुँ हेँ बड़ी अहाँ देर। बैठू, अहाँ बुजुर्ग छी यौ। अरे बात बुजुर्ग के नहि छै, अहाँ बैसियौ। ए, केदार बाबू अहाँ पढ़ल लिखल छी, अहाँ बैसियौ। नहि नहि, अहाँ हमरा से श्रेष्ठ छी, अहाँ बैठियौ। नहि नहि, श्रेष्ठ के बात नहि, अहाँ हमरा गाँव के शान छियै। अरे अहाँ गाँव के पढ़ल लिखल अरे छियै। गाँव के शान छियै, पढ़ल छियै, तऽ ओहिसे हम संस्कार भूलि जेबै यौ? नहि नहि, संस्कार जाय दियौ संसार में। तऽ पहिले अहाँ कुर्सी चुतर बैठैयौ कुर्सी पर। नहि नहि, अहाँ हमरा से श्रेष्ठ छी, अहाँ बैठियौ। नहि नहि, ई शोभा दऽ रहल यऽ। सुन, तू दुनू झगड़ा नहीं कर, जा तू दुनू बैठ के पढ़ा कुर्सी, हम बैठ लिया, चल। देखलियै? एकरे कहल जाइ छै संस्कार। चलू ठीक है, कोनो बात नहि। लाउ चिट्ठी कतऽ रखल? झूठे के दुनू आदमी हल्ला केने छले। अच्छा चलू हटो, देखियौ बैठियौ पढ़ियौ। इएह चिट्ठी छै? जी जी जी। बैठू ने तऽ। हाँ नीचा में बैठू, नीचा में बैठू, कुर्सी ला अहाँ मार की के करबै, चलिए। कुर्सी पर तऽ दुनू आदमी में से कोई नहि बैठो, अहाँ सब चुत्तर में है उत्तर में है बैठू। चलू ठीक। मितन बाबू। जी जी। कहै के अर्थ ई छलै जी जे अरे आ एगो कनियो हेता ने यौ? हाँ हाँ, कनियो छै तऽ बड़की हुनको कनियो बजा लियौ छै। ने। हाँ हाँ किया तऽ एहिमे लिखल है हाँ जे सब परिवार एक जगह बैठ के हाँ। आ तब सुनल जाय, किया तऽ सबके बारे में ने लिखल छै जी यौ। जी जी। तऽ हुनको बजा लियौ ने तऽ। हो बाबू। अच्छा, बजा लियौ। देखा केहन लेटर लिखने है, की सोचलकै हमर कनियो के नहीं छोड़िए, बुझलह ना? हो की करबह, पढ़ल लिखल ओहिना काज होय, सब आदमी के बीच में काज होय पढ़ल लिखल। अच्छा ठीक है, हम बजा दै छियै। गे मौगी छी गे, गे फतेहपुर वाली, फतेहपुर वाली, तोहर घर वाला लेटर भेजल कोहन, आही जल्दी, तोरो नाम ओय में, आही ना गे। बहिन चोद नहीं तोर मौगी नहीं। बैठी बैठी एतऽ बैठी आ सुनी तोहर घर वाला की सब लिखल को हमसे। आउ सैठ के बैठू। तऽ मितन बाबू जी शुरू कयल जाय? हाँ करी, कहियौ शुरू करियौ। एहिमे लिखल अछि जी पूज्य पिताजी सादर प्रणाम। अच्छा। हम कुशल पूर्वक से छी। हाँ। ठीक छै, अहाँ सब बढ़िया से हैब ई हम आशा करै छी। आइयो एहिमे हमर नाम कहाँ आइयो? पिताजी के नाम है, हमर नाम नहीं है एहिमे। आगे हेतै, आगे हेतै, नहि अच्छा नहि टेंशन ल, तोरो नाम हेतऽ। बाबूजी घर पर दोगला चच्चा जे छल ओ अहाँ सबके ठीक से है ने यौ? बुझलक राजा कहलका से? बुझि गेलियै। अपने काका दिया। हाँ हाँ। और लिखल यऽ जे आप, हाँ आप बताइएगा। अरे तोरी के, हो काका। ओहिमे हिंदी मैथिली सबटा का लिखल है। हो बाबू, ओकरा पढ़ल लिखल नहीं हो। देखक ने जे लिखल है, लिखल है आप लोग अच्छा होंगे, ठीक है। और लिखल है भैंसी जे अपन छलै बच्चा देलकै? बच्चा तऽ नहि देलकै हन एखन तक। हाँ ठीक छै। सब और पूछ रहल है। और ओहिमे लिखल है जालधर से कहिह भैंसी के सही से देख रेख करता, कहली छल अहाँके नाम है। अच्छा है लै। हाँ। अरे ओ खाली लिखने भैंसी के करके नहीं बढ़िया से पढ़ पढ़ते तो से नहीं लिखने, भैंसी के नाम लिखने। हाँ। भैंसी के देख रेख सही से करेला। हम्म। हाँ बाबूजी जालधर से कहबै जे हमरा कनिया से कनी दूरे रहै ला, बुझलियै ना? अच्छा अच्छा बाबू देखे छ? नहीं नहीं ठीक है, ओकरा करबो, तू विश्वास दूर- नहीं हमरा पर, बहन चो मौगी के हम कुछ कहै छियै? हाँ, तू दूर रही, तोरा से दूरे छियै, बहन चोरा से हम सेट करै छियै। और कोनो कोनो हल्ला नहीं करू दोसर, नहीं तो हम घर आएंगे ना। अरे तोरी के कहे है जे हम घर एबै तऽ जलधरवा के बेसी परेशान हमरा कनिया के करते तऽ हम ओकरा गाड़ फाड़ तोरा देबै। कहाँ तक नहीं आबेला हम गैर फाड़ दै छियै नहीं, नहीं नहीं, नहीं नहीं कहीं कहीं आबेला हम गैर फाड़ दै कनि छियै। हिनका पढ़ा दहक। एहिमे लिखल है यौ, एहिमे हमरा की कहै छी अहाँ, एहिमे लिखल है सएह ने हम पढ़ब। नहीं नहीं। एहन एहन बात लिखते हो। नहीं नहीं, की करबह, गलती से लिखा जाए, लीडे तो है। लिखा है कि बजे है उ ओतऽ? है। बजे है, मुँहे है, मुँहे से। एहिमे नितन बाबू एगो और बात लिखल है। की लिखल है यौ? लिखल या हाँ। जे केदार से कहिएगा जो हमारी बीवी को शाम सुबह देख रेख करेगा। बुझलहा बाबू ओमे की लिखल है? माने अपना सब देखभाल नहीं करह ओकरा कन्या के काका है कोने तू देखभाल करेला उते उते दूर से, बुझलह ना? अभी रात के देखभाल करेला कोने से देखे छ ना। भाई एहिमे लिखल है, हम अपना तरफ से नहीं कह रहली। नहीं नहीं, अहाँ पर लिखने है, उन बातें बजे उ। लिखल है। नहीं, ई बात तो है के छौड़ा के बदमाशी वाला गप। नहीं नहीं तो नहीं, हमरा सब विश्वास ओकरा नहीं है। सुनू ना, सुनू ना। हाँ। और लिखल है हाँ। जे शाम सुबह हाँ। दू टाइम, दू टाइम आबि के हम अहाँके कनिया के देख रेख करब, ठीक छै? आ फतेहपुर वाली के? हाँ। हाँ। किया? अच्छा ठीक है, फतेहपुर वाली के देखबै लेकिन फाड़बै तिरबै नहीं। और लिखल है हाँ। जे आपका आज्ञाकारी बेटा। बहिन जो आज्ञाकारी है वो कन्या के देखभाल तोरा करे करेला, तो आज्ञाकारी कतऽ से भेलौ? माने आगि के कारी कऽ देलकै से आज्ञाकारी। आज्ञाकारी, आज्ञाकारी मतलब बहुते प्रतिष्ठावान। हमरा भेल जे आगि में से जे धुआं निकले कारी भए हाँ। तैं ओकरे को आज्ञाकारी। आपका आज्ञाकारी पुत्र। ओ। हाँ, गलती के लिए छेद करते हैं। की लिखल है यौ काका? एमे और लिखल या हाँ। जे हम गलती के लिए इसमें छेद चाहते हैं। अरे बहिन जो तू गलती हुआ कर दे में छेदो कर देते। हाँ। ओहि चिट्ठी में छेद कहाँ कतौ कयल है? वो लिखल चिट्ठी है, में लिखल ना है। की करे बोला? हाँ, ओतऽ से ओतऽ छेद कर देता से कहि रहल हँ। नहीं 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 नहीं, से बात नहीं है। नहीं तऽ अहाँ तऽ सएह के लेल छेद करै लिए। अरे ओहि अहाँ सब मायने कुछ निकालि लै छियै, पढ़ै छियै कुछ आ मायने निकालि छियै। बाप रे लिखल बाप, है, बात मायने सुनक बाबू बोला। हाँ। ओ औता तऽ अपना तुरंत के छेद कर देता सीधा बंदूक से। अब कथी से छेद हमरा की पता? हली अपन चिट्ठी तिट्ठी झूठो के हमरा बजा के अहाँ सब बेइज्जती के। हाँ ठीक है, ठीक है, ठीक है, जा तू जा जा जा। केदार बाबू एना नहीं बा। ए, और और किछो ना लिखल- ना, ई छेद करे ला बात कर। नहीं, बात नहीं बुझै छी बौआ तू। मतलब पढ़ल लिखल के इएह वैल्यू है यौ। नहीं नहीं, अहाँ तऽ हमरा बजा लेलहुँ, गाँव के बेइज्जती महान कऽ लेलहुँ। छी, विद्वान छी।